यौ भाय साहेब, यौ भाय साहेब, सुनियौ एम्हर। की भेल यौ? हमरा राजेन्द्र बाबूके घर पर जेबाक अछि। अच्छा, राजेन्द्र बाबूके घर पर जेबै अहाँ? तऽ राजेन्द्र बाबूके घर पर तऽ आबिए गेलियै हन, से जाके आ बायाँ मारि लिअ, उएह दलान जे देखै छियै, उएह दलान हुनकर छियै। अच्छा, ओ सामनेये वाला घर छै ने? हँ, सामने। आयो भाय, एहि वृद्धा अपन खेती हाल समाचार सुनाउ, अपना खेती सबके। एहि बेर तऽ देखै छियै बेसी जे छै रौदिये भऽ गेलै, की बुझलियै? चलू, की करबै, तैयो जे अपन मेहनत केलक हन हुनका तऽ ठीके भेलनि। लेकिन यौ, लगैया अपना दरवाजा पर कोई आबि रहल यऽ। हँ, कोइ आबि रहल यऽ। अच्छा, देखियौ के छियै अपने। आउ, लगैया कोई अपना दरवाजा पर आबि रहल छै। के छियै अपने? आउ आउ आउ, बैसू बैसू। की हाल चाल? बस ठीक ठाक अछि, अपन कहू। अपनो ठीके छै। ए रामू। हाँ मालिक। जाउ अपना अंगना, गिलास में पानी और लऽ के आउ। ठीक छै। कुटुम्ब सब एला हन। हँ, तऽ सुनलहुँ हन अपने पास लड़का अछि। हँ यौ, हमरा पास तऽ लड़का अछि। लड़का की करैया? हमर लड़का दरभंगामे पढ़ाइ कऽ रहल यऽ। हँ, तऽ कोन क्लासमे पढ़ाइ कऽ रहल अछि? हमर लड़का तऽ इंटरमे पढ़ैया, नशा पदार्थ किछु नहि करैया और एकदम नीक व्यवहारके लड़का यऽ। रामू। हाँ मालिक। जाओ जाओ, घर से चाय नाश्ता लऽ के जल्दी से आओ। आबै छी। नहि नहि, चाय नाश्ता छोड़ू। नहि नहि, चाय नाश्ता छोड़ू। नहि नहि, पी लिअ, पी लिअ। नहि नहि, छोड़ि दियौ। लड़का दिखा सकै छियै? लड़का तऽ छै दरभंगामे, ओकर एग्जाम चलि रहल छै, कोनो फॉर्म भरने छलै नौकरीके। हँ, तऽ कोनो फोटो देखा सकै छियै? हँ यौ, फोटो तऽ छै मोबाइलमे, हैया देखाबै छी, देखियौ। हँ, तऽ लड़का बहुत नीक अछि। आओर अहाँके लड़की पढ़ाइ करैया कि नहि? हँ, तऽ हमर लड़की दसमामे पढ़ैया। एकदम नीक छै आओर नीक व्यवहार छै। हँ, तऽ लड़का लड़कीके जोड़ी नीक रहतै आओर दुनू आदमीके पसन्द छै, तऽ अहाँ की लेनदेन करबै, अपने बाजियौ। हे यौ, सब चीज तऽ अहाँ देखते छियै, घर दुआर। हमरा से नीच आदमीके 2 लाख रुपैआ, एकटा ग्लैमर गाड़ी मिलै छै आओर भगवान कृपासँ हमरा पास कोन चीज नहि यऽ? एके गो तऽ लड़का यऽ। ओकरा खातिर अहाँके 5 लाख रुपैआ, एकटा बुलेट गाड़ी, 8 आना सोना दऽ दियौ आ कुटमैती जोड़ि लिअ। हे यौ सरकार, एते पैसा कतऽसँ आनबै? हम गरीब आदमी छी। लड़की पढ़ल लिखल दऽ रहल छी ने? तऽ की करबै? लड़का पढ़ल लिखल दऽ रहल छी आओर होशियार। नहि सरकार, एते नहि लियौ। एकटा गरीबके उद्धार करियौ। हे यौ, रामलालके बेटा बम्बइमे छै आओर ओकर फूसके घर पर 2.5 लाख रुपैआ आओर एगो पैशन प्रो गाड़ी देलकै आओर हमर बेटा दरभंगामे पढ़ै छै आओर हमरा पढ़ल लिखल रहै या नहि रहै, हम तऽ एते मांग लेब तऽ लेब। हँ, तऽ सरकार, हम एते पैसामे नहि सकब। हे यौ, 5 दिन पहिले एकटा कुटुम आयल छलै आओर 4 लाख रुपैआ, एकटा बुलेट गाड़ी दै छलै, तऽ हम शादी करबे नहि केलियै। तऽ सरकार, हम चलै। सरकार, हम चलै छी। एते जल्दी की जायब? भोजन आओर कए लिअ ने। नहि नहि नहि, हम भोजन कऽ के एलहुँ हन। तब चलू ठीक छै। आकृतिक म्यूजिक ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब करू, बेल आइकन के जरूर दबाउ और ज़्यादा से ज़्यादा शेयर करू, कमेंट करू। जे गलती सलती होय ओ कमेंट में जरूर लिखू। हाय फ्रेंड।